गढ़ी माई मेला से घुरबाक क्रम में मृत्यु भेल सभक परिवार सब संग सांसद डॉक्टर वीरेंद्र प्रसाद महतो भेंट कयलनि अछि। गढ़ी माई मेला देख कऽ घुरबाक क्रम में स्कॉर्पियो दुर्घटना में पड़ि कऽ सिरहा अरनामा गांवपालिका के 8 गोटे के मंगल दिन मृत्यु भेल छल। मृतक सभक परिवारजन के प्रतिनिधि सभा के सांसद डॉक्टर महतो भेंट कऽ कऽ समवेदना प्रकट कयलनि अछि। ओहि क्रम में ओ मृतकक परिवारजन के 5-5 हजार रुपया आर्थिक सहयोग सेहो कयने छलथि। सांसद शाह मृतकक बाल बच्चा के देखभाल आ शिक्षा के लेल आवश्यक सहयोग हेतु केंद्र आ प्रदेश सरकार समक्ष आवश्यक पहलकदमी करबाक सेहो प्रतिबद्धता व्यक्त कयलनि अछि। जे घावमे मलहम जे छलै से देलियै, ताहिके बादमे ई सब लऽ कऽ लिख कऽ जाइ छी हमसब ऊपरमे सदनोमे बात उठेलियै, प्रदेशोमे आ संघोमे बात उठा कऽ एकरा से केना व्यवस्थापन कयल जाय। 9 बच्चा सब ई सब परिवारके गार्जियने सब छलियै। मंगल दिन भिनसर रौथहट के चंद्रनिगाहपुर समीप बा 16 च 3162 नंबर के स्कॉर्पियो गाछ में टकरेला से दुर्घटना भेल छल। दुर्घटना में सिरहा के अरनामा गांवपालिका वार्ड नंबर 3 बंगठिया टोल के रामकुमारी देवी महरा, शकुंतला देवी महरा, उर्मिला महरा, लड़ुबती देवी महरा, महगी देवी महरा, फुलमंती देवी चमार, रामकुमारी महरा आ चालक श्री कुमार यादव के मृत्यु भेल छल।